नमस्कार, आर एस मैथिली चैनल पर अपनेक स्वागत अछि। एखन हमसभ देखब भाषा विज्ञानक एकटा महत्वपूर्ण अध्याय अर्थ परिवर्तनक कारण। जहिना हमसभ एहिसँ पूर्वके वीडियोमे ध्वनि एवं भाषाक परिवर्तनके कारण देखने छलहुँ, तहिना भाषा विज्ञानक एकटा महत्वपूर्ण टॉपिक अछि, अध्याय अछि अर्थ परिवर्तनक कारण। एहि अध्यायसँ सेहो मैथिलीक विभिन्न प्रतियोगी परीक्षा सभमे प्रश्न क्रिएट कयल जाइत अछि आ प्रश्न अबैत अछि। ताहिमे हमसभ देखब सभसँ पहिले जे अर्थक की अभिप्राय अछि। सभसँ पहिल प्रश्न उठैत अछि जे अर्थ की अछि, ओहि अर्थक की अभिप्राय अछि। ई अर्थ शब्दक अभि की अभिव्यक्ति होइत अछि, अर्थात अर्थशास्त्रमे अर्थ शब्दक अभिप्राय आ एहि अध्यायक अर्थ शब्दक अभिप्राय की अछि। जे अर्थशास्त्रमे सेहो अर्थ शब्द अबैत अछि, जे धनी धनसँ भऽ जाइत अछि, पैसासँ भऽ जाइत अछि। आ एहि अध्यायमे अर्थ शब्दक अभिप्राय भेल कोनो सार्थक शब्द विशेषक कोनो विशेष अर्थ। तऽ इहो एकटा अर्थ परिवर्तनक कारणे भेल जे एके शब्द अछि अर्थ, एहिके अर्थशास्त्रमे भऽ जाइत अछि धनसँ अभिप्राय आ एहिठाम अर्थसँ अभिप्राय भऽ गेल कोनो सार्थक शब्द विशेषक अर्थ। तऽ इहो ठाम देख रहल छी हमसभ जे अर्थ शब्दके प्रयोगके अनुसार एहिके अर्थ बदलि जाइत अछि। भोलानाथ तिवारी एकर परिभाषा दैत स्पष्ट कयने छथि जे कोनो शाब्दिक इकाइ अर्थात वाक्य, वाक्यांश, शब्द, ध्वनि, मुहावरा, लोकोक्ति, ई भऽ गेल शाब्दिक इकाइ। वाक्य, वाक्यांश, शब्द, ध्वनि, मुहावरा एवं लोकोक्ति आदिक कोनो इन्द्रियसँ ग्रहण कयलापर मानसिक प्रतीति होइत अछि, वएह भेल अर्थ। जे जेना कोनो वाक्यांश भऽ गेल, ओहि वाक्यांशसँ जे छै ओहिके मान मान मानसिक प्रतीति, माने ओहिके सुनिते मनमे की अभिव्यक्त होइत अछि, केहन भाव बनैत अछि। सबसँ पहिले पहिले कोनो शब्द या अर्थके सुनिते मात्र कोनो चीज दिमागमे आबि जाइत अछि, तऽ ओहिके भऽ गेल अर्थ। इएह भेल मूल ओहिके अर्थ। जे भोलानाथ तिवारी शब्दक अर्थके परिभाषा करैत कहने छथि जे कोनो भाषिक इकाइ जेना वाक्य, वाक्यांश भेल, ध्वनि, शब्द, मुहावरा, लोकोक्ति, एहि आदिके कोनो इन्द्रियसँ ग्रहण कयलापर जे मानसिक प्रतीति होइत अछि, अर्थात जे मानसिक मनमे भाव बनैत अछि एहन शब्दके प्रति, जे मनमे एहन चित्र उभरि कऽ अबैत अछि, वएह भेल ओहि शब्दक अर्थ। आगाँ अछि जे प्रत्येक सार्थक शब्द अपन सङ्ग अपन एक विशेष अर्थ रखैत अछि। शब्दसँ पूर्व देखने छलियै हमसभ जे सार्थक आओर निरर्थक दूटा होइत अछि। तऽ निरर्थक शब्दक कोनो अर्थे नहि होइत अछि आ जे सार्थक शब्द अछि ओ अपन एकटा कोनो ने कोनो विशेष अर्थ रखैत अछि। मुदा व्यक्ति, स्थान, काल एवं परिस्थिति सभक अनुसार अर्थ बदलैत रहैत अछि। जे कोनो विशेष सार्थक शब्द रहैत अछि तऽ ओहिके विशेष अर्थ होइत अछि, मुदा एहि शब्दके प्रयोगके अनुसार जेना कोनो व्यक्तिके लेल प्रयोग होयत, कोनो स्थानके लेल प्रयोग होयत, कोनो समय काल परिस्थितिके अनुसार ओहिके जे अछि अर्थ बदलैत रहैत अछि। जखना एखने हमसभ देखलहुँ अर्थ, अर्थके अर्थशास्त्रमे धनसँ भऽ गेल आओर एहि अध्यायमे अर्थके अभिप्राय भऽ गेल जे कोनो सार्थक शब्दक विशेष अर्थ। तैँ व्यक्ति, स्थान, काल, परिस्थितिक अनुसार ई शब्दक अर्थ जे अछि बदलैत रहैत अछि। सएह अर्थ परिवर्तन एवं अर्थ विकास कहबैत अछि। एहि तरहे जे बदलैत जे परिवर्तन होइत अछि समय, व्यक्ति, स्थान, कालके परिस्थितिके अनुसार, तऽ सएह जे अछि अर्थ परिवर्तन एवं अर्थक विकास कहबैत अछि। अर्थ प्रयोक्ताक मनोवैज्ञानिक प्रक्रियाक प्रतिफल अछि। अर्थ जे अछि कोनो प्रयोक्ताक अर्थात प्रयोगकर्ताक मनोवैज्ञानिक प्रक्रियाक प्रतिफल अछि, जकरा मनमे कोन प्रकारक प्रक्रिया उत्पन्न होइत अछि ताहि प्रकारक ओहि शब्दक अर्थ उत्पन्न होइत अछि। आगाँ अछि अर्थ विकास अर्थात परिवर्तनक किछु प्रमुख कारण सब अछि, ताहिके हमसब देखब जे कारण सेहो पूछल जाइत अछि। पूछि देत जे अर्थ परिवर्तनक कारण की अछि, ताहिमे से ध्वनिवला दऽ देत चाहे भाषा परिवर्तनवला दऽ देत आ अर्थवला दऽ देत, ताहिके सही ऑप्शनके चुनबाक रहैत अछि। तैँ अर्थ परिवर्तनक की की कारण अछि ताहिके याद राखब आ वीडियोके अपने लोकनिक लाइक आ शेयर करैत रही आ जँ अपने आर एस मैथिली चैनल पर नव छी तऽ सब्सक्राइब कऽ ली। तऽ हमसब देख रहल छी अर्थ परिवर्तनक की की कारण अछि। तऽ लाक्षणिक प्रयोग पहिल भऽ गेल अर्थ परिवर्तनक कारण अर्थात अर्थ विकासक कारण लाक्षणिक प्रयोग जे मुहावरा जे भेल एहिमे प्रयोगक मुहावरामे मुख्य रूपसँ लाक्षणिक शब्दक अर्थ निकलैत अछि जे मुहावरा एहि प्रयोगके जन्म दैत अछि। लाक्षणिक प्रयोगके मुहावरासँ जन्म होइत अछि आ एहिसँ अर्थमे परिवर्तन अबैत अछि। कोनो शब्द विशेषके जे अछि मुहावरामे लाक्षणिक प्रयोग रहैत अछि आ ओहिमे जे मुहावरामे जे प्रयोग रहैत अछि शब्द ताहिके कोनो विशेष अर्थ अबैत अछि आ ई अर्थ परिवर्तनक प्रमुख कारण भेल लाक्षणिक प्रयोग। दोसर अछि परिवेशक परिवर्तन। परिवेशके अनुसार सेहो कोनो शब्द विशेषमे जे अछि परिवर्तन भऽ जाइत अछि अर्थके परिवर्तन। तऽ भौगोलिक, सामाजिक एवं भौतिक परिवेशक कारणसँ अर्थमे परिवर्तन भऽ जाइत अछि। भौगोलिक, सामाजिक एवं भौतिक परिवेशक कारणसँ एहि सब कारणसँ अर्थमे जे अछि सेहो परिवर्तन भऽ जाइत अछि। जेना हमसब देखब एकटा शब्द अछि अंग्रेजीक सिस्टर, एहि सिस्टर शब्दक अभिप्राय प्रयोग परिवेशक अनुसार भिन्न भिन्न अछि। जेना घरके लेल सिस्टर शब्दके अभिप्राय भऽ जाइत अछि बहिन, अस्पतालके लेल सिस्टर शब्दके अभिप्राय भऽ जाइत अछि नर्सके लेल, आओर गिरजाघरमे सिस्टर शब्दके अभिप्राय नन अर्थात ओहि धार्मिक समुदायक सम्मानजनक शब्द अछि महिलाके लेल। तऽ सिस्टर शब्दक प्रयोग गिरजाघरमे अलग भऽ गेल, घरके लेल अलग भऽ गेल, अस्पतालके लेल अलग भऽ गेल। तऽ परिस्थिति विशेषक कारणे सेहो जे अछि अर्थ परिवर्तन होइत अछि, जाहिमे भौगोलिक परिस्थिति भऽ सकैत अछि, परिवेश अर्थात परिवेशके भऽ सकैत अछि, सामाजिक परिवेश भऽ सकैत अछि या भौतिक परिवेशक कारणसँ अर्थमे परिवर्तन होइत अछि। आगाँ देखब विनम्रता प्रदर्शन। विनम्रता प्रदर्शनके कारणे जे अछि सेहो अर्थमे परिवर्तन भऽ जाइत अछि। अगिला अछि सुश्रव्यता। सुश्रव्यताके कारणे सेहो अर्थ परिवर्तन होइत अछि। जे अर्थ सुनैमे शुभ आ बढ़िआँ लगैत अछि ताहि अर्थके हमसभ विशेष प्रयोग करै छी। तैँ सुश्रव्यताके लेल एहन शब्दके प्रयोग कयल जाइत अछि जे सुनैमे बढ़िआँ अर्थात शुभ लगै। जेना निधनके लेल कोनो व्यक्तिके जे मौत भऽ जाइत अछि हुनका लेल मौतसँ कनि नीक लगैत अछि निधन, आ निधनोसँ कोनो नीक सुश्रव्यता सुनैमे बढ़िआँ लगैत अछि या शुभ मानल जाइत अछि जे स्वर्गवास कहल जाइत अछि। जे किनको निधन भऽ जाइत अछि तऽ कहल जाइत अछि जे ओ स्वर्गवासी भऽ गेलाह अर्थात स्वर्गवास भऽ गेलनि, या पंचतत्वमे विलीन अर्थात पंचतत्वक प्राप्ति। तऽ सुश्रव्यता एहिठाम की अछि, पंचतत्व या स्वर्गवास जे सुनैमे बढ़िआँ लागि रहल अछि या कनि शुभ मानल गेल अछि, तैँ अर्थ परिवर्तनक कारण इहो कारणसँ होइत अछि। अगिला अछि व्यङ्ग। अर्थ परिवर्तनक अगिला कारण अछि व्यङ्ग। जेना कंजूसके लेल दाता कर्णके व्यङ्ग रूपमे प्रयोग कयल जाइत अछि, कुरूपके लेल कामदेवके रूपमे प्रयोग कयल जाइत अछि, अन्यायीके लेल धर्मराजके रूपमे व्यङ्गके रूपमे प्रयोग कयल जाइत अछि। तऽ ओहिठाम अर्थके परिवर्तन भऽ जाइत अछि। जेना कोनो कंजूसके लेल दाता कर्णके प्रयोग कयल जाइत अछि। तऽ ओहिठाम दाता कर्णके प्रयोग भेल जे बहुत दान करैत छथि हुनका लेल, लेकिन ओहिठाम अर्थ परिवर्तन भऽ गेल अछि। व्यङ्ग्यके रूपमे ककरोपर व्यङ्ग्य कयल जाइत अछि तऽ ओहिमे दाता कर्ण कहल जाइत अछि। नहि कोइ देखैमे सुन्दर नहि अछि, हुनका कामदेव कहल जाइत अछि व्यङ्ग्यके रूपमे, तकरा मजाक कयल जाइत अछि, ओहिठाम अर्थ बदलि जाइत अछि। जेना आन्हरक लेल, आन्हरक लेल नयन सुखके कहल जाइत अछि, तऽ ओ देखैत नहि अछि लेकिन एकरा नयन सुख कहल जाइत अछि, तऽ व्यङ्ग्यके रूपमे एहिठाम प्रयोग भेल अछि। तऽ व्यङ्ग्य सेहो अर्थ परिवर्तनक एकटा कारण भेल। अगिला कारण अछि भावात्मक बल। भावात्मक बल सेहो अर्थ परिवर्तनक कारण अछि। कोनो वाक्यपर भावात्मक बल देलासँ सेहो शब्दक अर्थमे परिवर्तन भऽ जाइत अछि। कोनो वाक्यपर भावात्मक बल देलासँ की भऽ जाइत अछि? शब्दक अर्थमे परिवर्तन भऽ जाइत अछि। तऽ भावात्मक बल सेहो अर्थ परिवर्तनक कारण भेल। जेना एगो उदाहरण अछि, राम राम अहाँ नाक कटा देलहुँ। एहि वाक्यमे राम राम जे अछि धिक्कार बोधक थिक। राम रामसँ के मूल ओहिके अर्थ भऽ गेल भगवान रामके लेल भेल, लेकिन राम राम अहाँ नाक कटा देलहुँ एहन जे प्रयोग कयल जाइत अछि, मने भावात्मक एहि शब्दपर बल देल गेल अछि, तऽ ओहिके तात्पर्य भऽ गेल धिक्कारके रूपमे। तऽ सामान्यक लेल विशेषक प्रयोग, सामान्यक लेल विशेषक प्रयोग सेहो अर्थ परिवर्तनक कारण भेल। जेना स्याहीक अर्थ अछि कारी, स्याहीके स्याहीसँ तात्पर्य भऽ जाइत अछि, ओहिके अर्थ भऽ जाइत अछि कारी, मुदा सामान्य रूपसँ हमसभ कहै छी लाल स्याही लाउ चाहे पियर स्याही लाउ, तऽ इंकके लेल हमसभ रोशनाइके स्थानपर स्याहीके प्रयोग कऽ लै छी, जबकि स्याहीके मौलिक रूप अर्थ भऽ जायत कारी। तैँ ओहिठाम सामान्यक लेल विशेषक प्रयोगसँ सेहो अर्थमे परिवर्तन होइत अछि। अगिला अछि अज्ञान अथवा भ्रान्ति। अज्ञान अथवा भ्रान्ति कोनो भ्रमसँ सेहो कोनो आनसँ आन अर्थ निकलि जाइत अछि, तऽ सेहो अर्थ परिवर्तनक कारण भेल। तऽ अज्ञान अथवा भ्रान्तिसँ सेहो कोनो शब्दक अर्थमे परिवर्तन भऽ जाइत अछि आ अर्थ परिवर्तनक ओ कारण भेल। जेना फजूलक लेल बेफजूल शब्दके प्रयोग कयल जाइत अछि। फजूलक शब्दके लेल बेफजूल शब्दक प्रयोग कयल जाइत अछि, तऽ ओ अज्ञानता अथवा भ्रान्तिसँ होइत अछि आ ई एकटा अर्थ परिवर्तनक कारण भऽ गेल अज्ञान अथवा भ्रान्ति। अगिला अछि शब्दार्थक अन्तर्निहित अनिश्चितता। शब्दार्थक अन्तर्निहित अन्तर्निहित निश्चित अनिश्चितता, कोनो शब्दके जे अछि अन कोनो शब्दमे जे निहित रहैत अछि अनिश्चितता जे विद्यमान रहैत अछि, ताहि कारणे सेहो जे अछि अर्थ परिवर्तन होइत अछि आ ई सेहो अर्थ परिवर्तनक कारण भेल। की अछि शब्दार्थक अन्तर्निहित अनिश्चितता, एहि शब्दके अर्थमे जे अनिश्चित अर्थ निहित रहैत अछि ताहू कारणेसँ अर्थ परिवर्तन होइत अछि। अगिला अछि व्यक्तिक अनुसार शब्दक प्रयोगमे भेद। व्यक्तिक अनुसार शब्दक प्रत्ययमे भेद, जेना व्यक्तिगत संस्कार, परिवेश, शिक्षा, जीवन प्रणाली आदिक भेदसँ शब्दमे जे प्रत्यय उत्पन्न होइत अछि सेहो भिन्न होइत अछि। ई भऽ गेल एकटा अर्थ परिवर्तनक कारण। तऽ व्यक्तिगत अनुसार व्यक्तिक अनुसार शब्दक प्रत्ययमे भेद, व्यक्तिक अनुसार शब्दक प्रत्ययमे भेद सेहो भऽ गेल अर्थ परिवर्तनक कारण, जे व्यक्तिके संस्कारके अनुसार, परिवेशके अनुसार, शिक्षाक आ जीवन प्रणालीके अनुसार सेहो शब्दक अर्थमे परिवर्तन भऽ जाइत अछि। अगिला अछि ध्वनि विशेष। ध्वनि विशेष सेहो अर्थ परिवर्तनक एकटा कारण अछि। आगाँ अछि अनुकरणक अपूर्णता। मानव जे अछि एक दोसराक अनुकरण करैत अछि, अनुकरणीय होइत अछि आ अनुकरणके घड़ीमे अनुकरण करैत समयमे किछु ने किछु अंश छुटि जाइत अछि, तैँ पूर्ण रूपसँ अनुकरण नहि होइत अछि। तैँ अनुकरणक अपूर्णताक कारणे सेहो जे अछि अर्थ परिवर्तन भऽ जाइत अछि। तऽ अनुकरणक अपूर्णता सेहो अर्थ परिवर्तनक कारण भेल। अगिला पॉइंट अछि नामकरण। कोनो शब्दक नामकरणमे सेहो अर्थ परिवर्तनक कारण मानल गेल अछि। कोनो शब्दक नामकरणसँ सेहो अर्थमे परिवर्तन होइत अछि तऽ नामकरण सेहो अर्थ परिवर्तनक कारण मानल गेल अछि। एक शब्दक भिन्न रूपक विभिन्न अर्थमे प्रयोग। अगिला कारण भऽ गेल अर्थ परिवर्तनके लेल एक शब्दक विभिन्न रूपक भिन्न रूपक विभिन्न अर्थमे प्रयोग। एके शब्द अछि एहिके भिन्न रूपसँ विभिन्न अर्थमे प्रयोग कयल जाइत अछि। जेना यमक अलङ्कारमे देखने होयब जे शब्द एके प्रयोग कयल जाइत अछि मुदा एकर भिन्न रूपसँ अर्थ अबैत अछि। तैँ एहिठाम अर्थ परिवर्तनके कारण इहो भेल। जेना सारङ्ग नयन बयन पुन सारङ्ग सारङ्ग तसु समधाने सारङ्ग ऊपर उगल दस सारङ्ग केली करथि मधुपाने। ताहिमे सारङ्ग शब्द कतेक प्रयोग भेल अछि भिन्न भिन्न रूपसँ अर्थ प्रयोग भिन्न भिन्न रूपसँ प्रयोग भेल अछि एहिके भिन्न भिन्न अर्थ अबैत अछि। तऽ अर्थ परिवर्तनक कारण एकटा भऽ गेल एक शब्दक भिन्न रूपक विभिन्न अर्थमे प्रयोग। अगिला कारण अछि एक वर्गक शब्दमे अर्थक परिवर्तन। एक वर्गक शब्दमे अर्थक परिवर्तन सेहो अर्थ परिवर्तनक कारण अछि। अगिला अछि अन्य भाषाक शब्द। अन्य भाषाक शब्द सेहो भऽ गेल अर्थ परिवर्तनक कारण। जेना अन्य भाषामे ओहिके कोनो किछु आओर अर्थ होइत अछि मुदा कोनो दोसर भाषामे इएह शब्दक अर्थ बदलि जाइत अछि। तऽ इहो एकटा अर्थ परिवर्तनक कारण भऽ जाइत अछि जे अन्य भाषाक शब्द सेहो अर्थ परिवर्तनक कारण होइत अछि। अगिला कारण अछि शब्दार्थक एक तत्वक प्रमुखता। शब्दार्थक एक तत्वक प्रमुखता सेहो अर्थ परिवर्तनक कारण अछि। अगिला अछि साहचर्यक साहचर्यक कारण गौण अर्थक प्रमुखता। साहचर्यक कारण गौण अर्थक प्रमुखता सेहो अर्थ परिवर्तनक कारण भेल। तखन हमसभ अर्थ परिवर्तनक कारणके देखलहुँ आ जाहिमे प्रमुख अछि लाक्षणिक प्रयोग परिवेशक परिवर्तन विनम्रता प्रदर्शन सुश्रव्यता व्यङ्ग्य भावात्मक बल सामान्यक लेल विशेषक प्रयोग ईसभ जेना अज्ञान अथवा भ्रान्ति ईसभ भऽ गेल किछु प्रमुख अर्थ परिवर्तनक कारण। ताहि अर्थ परिवर्तनक कारण सभके ध्यान राखी। बहुविकल्पीय प्रश्नमे प्रश्न बनि सकैत अछि। वीडियो केहन लागल कमेंट कऽ के बताबी। जँ अपने आर एस मैथिली चैनलपर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली आ वीडियो सभके अधिकसँ अधिक लाइक आ शेयर करी। धन्यवाद।